डर, मौत, हत्या ई तीन शब्द हम चयन कऽ रहल छी एहि घटनासँ रिलेटेड। आदमीके अन्दर डर पैदा करैए, जाहि कारणसँ एक व्यक्तिके, जे व्यक्ति स्वस्थ छलाह हे, हुनकर मौत भऽ जाइ छनि। यानि सीधे शब्दमे कहि सकै छियै जे डर पैदा कऽ कऽ एक आदमी द्वारा दोसर एगो स्वस्थ व्यक्तिके हत्या कऽ देनाइ। अहाँ सबके बता दी जे हम बेनीपट्टी प्रखण्डके मुरहेठ पंचायतके बिजलपुरा गाँवमे अखन छी। ई घटना इएह गाँवसँ एगो व्यक्तिके साथ घटल हँ, जिनकर नाम लुचाइ राम अछि, जे मोचीके काज करै छथि, जूता चप्पल सीकऽ अपन गुजारा करै छलथि हेँ। एक 2-3 दिन पहिले अचानक हुनका एकाउंटपर 1.5 लाख रुपैआ अबैत अछि। ओ ई व्यक्ति जे पढ़ल लिखल नहि छथि, हिनका मोबाइलमे नोटिफिकेशन अबै छनि, सेहो नहि हिनका पता चलै छनि। ई किछु अपन पैसा राखल 20,000 रुपैआ नजदीकके सी एस पी लग जाकऽ निकाललथि, जतऽ सी एस पी के पता चलि गेलनि जे हिनका एकाउंटमे 1.5 लाख रुपैआ अयलनि हेँ। ओ अगिला दिन किछु होमगार्ड आ सिपाहीके लऽ कऽ हिनका घरपर जाइ छथिन, बिना नोटिसके हिनका डरबै छथिन जे अहाँ पैसा बैंकके दऽ दियौ, चलू अहाँ बैंक, अहाँ निकालिकऽ दऽ दियौ, नहि तऽ अहाँके पुलिस पकड़ि लेत, जाहि कारणसँ हिनकर मौत भऽ जाइत अछि। हम विशेष जानकारी हिनका घरक लोकसँ लैत छी। रामके पुतहु छथिन, हम हिनकासँ बात करै छी आ जानै छी ई घटना जे छै से केना भेलै, केना ई घटना केना भेलै, की भेलै? ई घटना इएह भेलै जे हुनका खातापर मजदूर आदमी छलखिन हँ, जूता चप्पल सियै छलखिन हँ। किछु हुनका पाइ अपनो छलनि हँ, किछु पैसा वृद्धो पेंशन भेटै छलनि हँ, सेहो पैसा आबै छलनि हँ, आओर किछु उपरोसँ कते ने कते अयलै। तकर बाद की कहै छै जे गेलखिन एक दिना पाइ छोड़बऽ, हिनका पता चललै तऽ ई आधार कार्डसँ 2 दिना पाइ छोड़ा कऽ लेलखिन। पाइ छोड़ा कऽ लेलखिन तऽ हिनकर पैसा 20,000 रुपैआ छुटलै। 20,000 छुटलाके बादमे भी गुड्डू जीके पता चललै जे कि गुड्डू जी ओ बूढ़ा अपन पाइ निकाललखिन हँ। गुड्डू जी अयलै, कहऽ कि से हौ, तू जे पाइ जे निकललहऽ गऽ, जे तोरा ऊपर कानून कार्रवाइ भऽ जेतऽ, तोरा ऊपर कानून कार्रवाइ हेतऽ, तू से एकरा की करहऽ तऽ पैसा जे छोड़ेलहऽ गऽ से रिटर्न दऽ दहऽ आ चलऽ बैंक, बैंकमे के सेहो पैसा तू रिटर्न दऽ दैहऽ। डी एम जीके कि किनको कोनो अफसरके पाइ से छै आबि गेल, से तू दऽ दहऽ। ई बूढ़ाके कहलखिन से नहि तऽ केस भऽ जेतऽ तोरा ऊपर, जेल चलि जेबऽ केस। अच्छा, नोटिस देखेलक? कोनो कागज पत्तर देखेने रहै? कुछ नहि, कुछ नहि, सोझे एतबे बात कहि देलखिन। ओ अपन अङ्गनासँ गेलखिन। हुनका अपन एलै सिविल अथी, बहुत आदमी एलखिन, 4-5 आदमी सिविल ड्रेसमे, एगो एलखिन वर्दीमे। ओ बूढ़ाके डर भऽ गेलै जे कि पुलिसवला आयल गऽ, थाना गाड़ी आबि गेल गऽ, हमरा पर प्रशासन आबि गेल, हमरा कहूँ आब कानून कार्रवाइ कऽ देत, हमरा जेल धऽ देत, हमरा आब बहुत किछु की कहाँ भऽ जायत, से सोचि कऽ हुनका डर भऽ गेलै, अदक भऽ गेलै। खाना खाय लए आयल रहथिन, ओ खाना तक नहि खेलखिन। ओ 20,000 रुपैआ दऽ देलखिन। 100 रुपैआ कमि गेल रहै, ओहो 100 रुपैआ अपना जेबसँ पुरा कऽ हुनका गुरुजीके दऽ देलकनि। हुनका 20,000 रुपैआ भण्डार लग आबि कऽ छोड़ि देलखिन। ओ भण्डार लग अयलाके बाद ओकरा तबियत बहुत खराब भऽ गेलै, बहुत खराब भेलै, डरसँ ओतहु भऽ गेलै। तऽ अपन जा तक शक्ति रहै ता तक अपन पचा कऽ रखलखिन। अबैत अबैतमे अपन नहि भेलै पचल तऽ अपन गिर गेला। गिर गेलाके बादमे पसेना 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 पसेना, तऽ पसेनासँ भऽ गेलै, तऽ चलि गेलियै हॉस्पिटल मधुबनी। मधुबनीमे गेलाके बादमे हुनका भर्ती लेल गेलनि डॉक्टर। ओ अपन 3 दिनसँ भर्ती रखने छलखिन हँ। सुइया दबाइ, पानि पर पानि, दबाइ पर दबाइ, सुइया अपन चलि रहल है दुनिआँके। ई की कहै छै जे आइ 4 बजेमे डेथ कऽ गेलखिन। तऽ अहाँ सबके की लागि रहल अइ, ई मृत्युके पीछा किनकर कारण? गुड्डू जीके कारण। गुड्डू जीके? हँ, गुड्डू जी। सब इल्जाम? हँ, गुड्डू जी एलखिन हँ। आइ गुड्डू जी समझा कऽ कहितथिन, प्रेमसँ कहितथिन, गाँव घरके आदमी छलखिन हँ, आरामसँ घर अङ्गनामे बैठे कऽ कि चाहे अपने दूरापर बजा कऽ हुनका समझा कऽ कहितथिन तऽ ई हाल नहि होइतै। तऽ की थाना एकर इन्फॉर्म केलियै? प्रशासन आयल? प्रशासन तऽ आयल छलैए, मगर मतलब बातके सलेट कऽ चलि गेलैए। प्रशासन आयल छलै की मतलब सलटि कऽ कि अहाँ सबके पूछताछ केलक? हमसब एम्हर बिजी छलियै, हमरा सबसँ नहि बात केलक। तऽ किछु हम एतऽके जे छथिन समाज, हुनका सबसँ बात करै जे व्यक्ति आबि कऽ हिनका सबके डर, ओ व्यक्ति केहन की छथिन? केहन छथिन? चोर, बेमान, उचक्का, सबके साथ अहिना करै छै। अच्छा, ओ बैंक से जे लोक पाइ छो ओकरा ओकरा लग जेतै पाइ छोड़बैला लोक, तऽ की कहतै, 200 रुपैआ पहिले दियौ तऽ पाइ छोड़ा देब। आ नहि देब तऽ कहतै जाउ आइ आयब, काल्हि आयब, काल्हि जायब तऽ कहत परसू आयब। एहिना करैत करैत लोकके पास भऽ जाइ छै, तऽ आधार तऽ कतहु निकालि लेलक। ओकरा लग गेनाइ हम तऽ छोड़ि देलहुँ। एतऽ जे घरमे ई घटना भेलै तऽ एकर ब्लेम अहाँ सब कतऽ लगा रहल छियै? की लागि रहल अइ जे उएह डर देखेलखिन ताहि पर भऽ गेलै मौत? हँ, वएह डर देखेलखिन। पुराना लोक छथिन, पढ़ल लिखल नहि छलखिन हँ, बहुत पुरान लोक छलखिन हँ, तैँ हुनका डरसँ नहा गेलै। नहि कहलखिन जे तू पाइ छोड़ा कऽ नहि देबह, डी एम के पाइ छै। ओ झूठ मूठके पुलिस लऽ कऽ एलै गाड़ी लऽ कऽ आ कहलकै डी एम के पाइ छै, तू पाइ दऽ दहक, नहि तोरा ऊपर केस भऽ जेतऽ, जेल भऽ जेतऽ। आ तब उठा कऽ बुढ़बाके लऽ गेलै बैंक, गाड़ी पर बैठा कऽ लऽ गेलै बैंक। आ ओतऽसँ बैंकसँ पाइ पाइ ओकरा साथे कोइ नहि गेलै, अकेले बुढ़बा गेलै। आ पाइ निकाललकै नहि निकाललकै से नहि देखलियै। ओतऽसँ एलै, बुढ़बाके भण्डार तर उतारि देलकै। आ ओतऽसँ बुढ़बा घर एलै थरथराइते थरथराइते घर एलै। घर पर एलै, कहै छै ई कनकनाया, ई कनकनाया, घामे पसीने तर बतर भेल डरसँ। अच्छा, देख सकै छियै लुचाइ रामके कनिया छथिन। बस हम हिनकासँ दू शब्द पुछबनि, ई बहुत छथिन, बस हिनकासँ दू शब्द पुछबनि जे कि अहाँ की चाहै छी? ई तऽ जे आब चलि गेलथि से हम बुझि सकै छी दुःख, लेकिन अहाँ सरकारसँ आ प्रशासनसँ की कहै छियनि? हमर गुजर केना जेतै? हमर गुजर केना जेतै? हमरा गुजर केना जेतै? सुनि सकै छियनि, हिनका एके गो रट छनि जे हमर गुजर केना जेतै। एतऽ किछु व्यक्त छथिन, हम हुनको सबसँ बात करबै। कहबह। डर सन्हिया गेलै आ दादा, ओकरा डर सन्हिया गेलै, डरे पर एना बात भेलैया। डर? हाँ। मतलब अहाँ सब पूरा आरोप लगा रहल छी जे हिनका एहि तरहसँ कहल गेलै जे डर हिनका पैदा कयल गेलै जे मौत भऽ हाँ, मौत भऽ जाय। की उएह छै ने? की कहऽ चाहै छै जे हिनका अंदर डर देल गेलै तें मौत भेलै? तैं मौत भेलै। अगर प्रेमसँ कहल जेतै तऽ एना नहि होइतै। एना नहि होइतै। यानी कतहु ने कतहु अहाँ सबके आरोप पूरा सीएसपी जे चलबै छथि गुड्डू मिश्रा, हुनका पर अछि। जी। एतऽके हुनकर सबके सर सम्बन्धी छथिन, समाजके लोक छथिन, हम हुनका सबसँ बात करै छी जे प्रशासन आयल छलखिन हेँ, प्रशासन तरफसँ की आश्वासन देल गेलनि आ केना की कहल गेलनि, हम हिनका सबसँ बात करै छी। कि प्रशासन आयल छलथि हेँ घटना पर? की कहलथि? प्रशासन कहलखिन हँ से एकर नहि दोख छै गुड्डू दिया। गुड्डूके नहि दोख छै, जकर पाइ हइ तकर तऽ रिटर्न हेबे करतै आ ओ मरि गेलै तकर तऽ नहि कोनो एहन बात छै से अच्छा सब। प्रशासन सीधे इएह कहलथि? हँ, बस। देखियौ, सोचऽवला बात छै, अगर प्रशासन सीधे आबि कऽ कहलखिन हिनकर दोख नहि छनि, चलू दोख नहि छै, ट्रांसफर भेलै गलतीसँ अगर एलै तऽ बैंकमे जे शिकायत देल गेल हेतै तऽ बैंक ओतऽ तुरंत अपने आप ट्रांसफर कऽ लै छै आ या तऽ विड्रॉल जे छै से बन्द कऽ देल जेतै। मिश्रा जे सीएसपी चलबै छथिन, हुनका द्वारा नोटिस लऽ कऽ आयल रहथिन कहल? नहि, एनाहिते एलखिन, चारि आदमीसँ एलखिन, गाड़ी रहै। आब कोनो, हँ, कोनो सरकारी गाड़ी रहै चाहे प्राइवेट, हमसब तऽ देखलियै नहि। अखन जे इजहार भेलै तऽ चारि आदमीसँ ओ रहथिन। ओहि बूढ़ाके असगरे नहायल नहायल रहथिन, भोजनो नहि केलखिन आ भोजनो नहि करऽ देलकै। हुनका गाड़ी पर लादि लेलकनि आ लऽ कऽ सोझे चलि गेलनि बैंक पर। आ बैंक पर हुनकासँ आब की करौलकै आ नहि करौलकै से ओ जनतै। बिना नोटिसके मानि लिअ अगर हिनका पैसा एलनि 1.5 लाख रुपैआ, एहन बहुत घटना होइ छै, बहुतके अकाउंट पर ने पैसा आबि जाइ छै अचानक, बुझलियै? हमहूँ अहाँ सबके धोखा भऽ सकैए जे कोनो एगो डिजिटसँ गलती भऽ जाइ छै। तऽ प्रथम एकर रूल छै जे अहाँ बैंकमे जे छै से शिकायत करियौ तऽ बैंक खुद ट्रांसफर कऽ दै छै ओहि अकाउंट पर जिनका अकाउंटसँ आबै छै। अगर बैंक ई सीएसपी चलबै छथिन, अगर हिनका इन्फॉर्मेशन आयल हेतनि तऽ किछु नोटिस आयल हेतनि, किछु ईमेल आयल हेतनि, एनाहे नहि आयल हेतनि। तऽ अगर ओ नोटिस लऽ कऽ आयल हेथिन। नोटिसके बारेमे हमरा नहि खबर अइ, लेकिन सब जेना ग्रामीण छलखिन हँ, हुनकर कहब छलनि हँ से नोटिस लऽ कऽ नहि आयल छलखिन हँ। तऽ एतऽ अहाँके की बुझाइए, गलत या सही? हमरा ओहि हिसाबसँ तऽ गलत छै। बिना नोटिसके अहाँ ककरो नहि ने डरा धमका नहि। सकै। नहि, ओहो धमकीके साथमे हिनका चोरी नहि केने छलखिन? चोरी नहि केने छलखिन। हिनका धमकी दिलायल गेलनि, अगर पैसा जे अगर अहाँ नहि देबै तऽ अहाँके ऊपर केस भऽ जायत या जेल भऽ जायत। ओहि अदकसँ जे हइ बूढ़ा डरि गेलखिन। डरके मारे जे हइ से ओ जो पैसा रखने रहथिन 20,000, ओहिमे से 20,000 छोड़ौने रहथिन। 20,000मे 100 रुपैआ कम रहै, ओहो नहि मानलखिन, ओहो अपना जेबसँ ओ दऽ देलखिन। हँ। हँ, कहल जाइत छै जे डरसँ अगर एक आदमी जे छै व्यक्ति एते डर पैदा कऽ देना, ओ आदमीके अगर मौत होइ छै तऽ सीधा शब्दमे अहाँ कहि सकै छियै जे इहो एकटा हत्याके जुर्म भेल। हँ, हत्याके जुर्म छै। बिल्कुल, ई हत्या केलकैए। मतलब ई जे भी बैंकके अगर लेनदेन छलै तऽ बैंक नहि समझतै एकरा की जरूरी छलै जबरदस्ती लऽ जाइके आ लऽ जाके डराबै धमकबैके प्रशासन औतै अरेस्ट कऽ लेतै एहिके लेल ओ मतलब समझ नहि। प्रशासन के अरेस्ट के बाद कतऽ? हाँ, मतलब ओकरा बहुत रङ्गके दबाव देल गेलै, एहिके लऽ कऽ ओ गेलखिन। आओर मतलब एहिके ग्रामीण भी कहि रहल है कि मतलब ओ बैंकेमे ओकरा पसीना छूटे। हाँ, ओ काँपि रहल छलै व्यक्ति, मतलब काँपि रहल छलखिन आ पसीना छूटि रहल छलै। ताहिके बादो एकरासँ मतलब ओ जे काम एकरासँ करबाबैके रहै अंगूठा लऽ लेलकै आ ताहिके बाद एकरा आनिकऽ रास्तामे कहीँ छोड़ि देलकै। ताहिके बाद ओकर हालत बहुत खराब भऽ गेलै आओर जे से हार्ट अटैकसँ ओ मृत्यु भऽ गेलै। अच्छा, मानि लिअ एकटा हम एतऽ अहाँ सबसँ ई पूछऽ चाहै छी, ई छलखिन हेँ नहि बुझै छलखिन हेँ बूढ़ा, तऽ हिनकर गाँवमे जे अगल बगल जे यंग लड़का छलकै तकरो तऽ सूचना गुड्डू मिश्रा दैत हथिन? तऽ ओ तऽ मतलब कहैके मौका नहि ने देलकै। ओ तऽ भोजन पर बैठल रहै, हाथ पकड़ि लेलकै कि चलो नहीं तो तोरा अरेस्ट कऽ लेता, मतलब जल्दी चलो नहीं तो अरेस्ट कर लेगा, आपको अभी निकाल के पैसा देना पड़ेगा। मतलब जबरदस्ती उसको शोषण उसके साथ किया गया। जबरदस्ती। जबरदस्ती। परिचय की? हमर शंभू कुमार नाम पर। ग्रामीण समाज? नहि, हम मतलब रिश्तेदारमे आयल छी जी। हाँ हाँ। जेनाकि कहलथि हे जे एकटा शोषण भेलै। अहाँ सोचियौ तऽ सहीमे शोषण भेलै। अगर बैंक अकाउंटमे एलै तऽ एहन तऽ लाखो होइ छै, बहुत एहन केस आबै छै जे ककरो बैंक अकाउंटमे पैसा आबि जाइ छै, रातो रात धनिक बनि जाइ छै। लेकिन एकर पूरा रूल रेगुलेशन छै, अगर पैसा एलै तऽ ओ अपने आप विड्रॉल बन्द भऽ जेतै, पैसा हुनका निकालि नहि पैतथिन। चूँकि ओ ओहि तरहसँ बजनाइ जे ई बूढ़ बुजुर्ग आदमी छलखिन हेँ, अनपढ़ छलखिन हेँ, हुनका अन्दर डर भऽ गेलै जे हमरा पुलिस पकड़े। पुलिस कतऽसँ पकड़ेतै? कोनो चोरी डकैती नहि कयने छलखिन।